संग संगे प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के चुनाव लड़ल संघीय समाजवादी फोरम नेपाल आ राष्ट्रीय जनता पार्टी प्रदेश 2 में मिल क सरकार बनौने छै। प्रदेशक समस्या समाधान आ विकासक लेल दुनू दल प्रदेश 2 में मिल क आगा बढ़ैत गेल छै। मुदा केंद्रीय राजनीति में एहन मिलन दुनू दल में नहीं देखल गेल। यद्यपि संविधान संशोधन सहितक मुद्दा संबोधन अपन सभक प्राथमिकता में रहल कहैत आबि रहल छै। केंद्र सरकार आ संघीय सदन में दबाव देला पर मात्र संविधान संशोधन सहितक मुद्दा संबोधन हेबाक निष्कर्ष निकालने दुनू दल एकर लेल अलग अलग बाट पकड़ने छै। फोरम केंद्र सरकार में प्रत्यक्ष सहभागिता जनौलक, मुदा राजपा समर्थन मात्र देलक। प्रदेश में एकहि बाट में रहल फोरम आ राजपा केंद्रीय राजनीति में अलग बाट अख्तियार कयलक। संविधान संशोधन सहित मुद्दा के लेल इहे बाट सही रहल कहैत ओ सब नहीं थाकल। राजपा सरकार के समर्थन देला 10 महीना बीत चुकल छै। तहिना फोरम 2 बंदा के सहमति का सरकार में गेला 8 महीना बीत चुकल छै। दिन आ महीना बीतैत गेल, मुदा ने फोरम मधेशक मुद्दा के कोनो मांग पूरा कराब सकल ने राजपा। या कही एकटा दल सरकार में गेलो पर आ दोसर दल सरकार में नहीं गेलो पर पूस महीना के मध्य धरि कोनो उपलब्धि हासिल नहीं भेल। राजपा संयोजक परिवर्तन से आइस ब्रेक। उपलब्धि बिना फोरम आ राजपा केंद्रीय यात्रा क रहल छल। एहि बीच में अघन 4 गते राजपा के संयोजक परिवर्तन भेल। महंत ठाकुरक स्थान में राजेंद्र महतो संयोजक बनला लगले एक दिस पार्टी में मतभेद शुरू भेल तो दोसर दिस महतो ई सब बात के व्यवस्था करैत अपना पौने जिम्मेवारी के उपलब्धिमूलक बनाब जुटि गेल। महतो अपना के साबित कर मधेश मुद्दा संबोधन पर आवाज बुलंद कयलक। संविधान संशोधन, मधेश आंदोलन संग संबंधित मुद्दा फिरता, कारागार में रहल के रिहाई, जांच बुझ आयोगक प्रतिवेदन सार्वजनिक सहितक विषय संबोधनक लेल प्रक्रिया आगा बढ़ेबाक हेतु पूस 10 गते प्रधानमंत्री से 7 दिनक समय देल गेल। 7 दिनक समय भेटला काल्हि भेने प्रतिनिधि सभा बैठक में जेल में रहल सांसद रेशम चौधरी के रिहा कयल जेबाक विषय में राजपा संयोजक कड़ा तर्क प्रस्तुत कयलनि। म भन्छु यो तेस्रो अधिवेशन हो। यो अधिवेशनमा जनताबाट निर्वाचित भएका सांसद बस्नुपर्छ कि पर्दैन? कैलालीबाट निर्वाचित भएर आएका त्यो थारूको छोरा रेशम चौधरी यो हाउसमा रहनुपर्छ कि पर्दैन? किन यो हाउसमा आएन? आन्दोलन गर्यो, थारू आन्दोलन गर्यो अधिकार लागि। अरे आन्दोलन त्यहाँ कसले गरेन? प्रचण्डजी तपाई त 10 वर्ष आन्दोलन गर्नुभयो, जनयुद्ध गर्नुभयो, अधिकारको लागि हजारौं मान्छे शहादत भए, सुरक्षा निकाय शहादत भए, मारिए। कसलाई मुद्दा लाग्यो? को माथि मुद्दा चलिरहेको छ? को जेलमा छ? अनि रेशम चौधरी जनताबाट निर्वाचित अनि जेलमा बस्नुपर्ने, यो के हो? यो यो थारू दैमा अन्याय गरिदिनुपर्छ? जेलमा कोचिदिए निर्वाचित सांसदलाई, मधेसी मुद्दैमा पेलिदिने, यही हो लोकतन्त्र। यसैको लागि हामी, यसैको लागि विभिन्न कालखण्ड विभिन्न समयमा हामी आन्दोलन गरेको, सँगसँगै गरेको हो, एक्लै गरेको हो तपाईँले? हामी सबै मिलेर गए लोकतन्त्रको लागि, अधिकारको लागि। अनि एक मुखमा दुईवटा व्यवहार। तपाई आन्दोलन गर्दाखेरि देशको प्रधानमन्त्री हुने अनि त्यो थारूको बच्चा आन्दोलन गर्दाखेरि जेलमा हुने, यो हो। अनि सब ठिकठाक भइसक्यो। महतो से देल गेल ई अभिव्यक्ति बहुते के सोच बाध्य बनौलक। महतो से एहन संबोधन अयला 4 दिन में सरकार जेल में रहल सांसद रेशम चौधरी के शपथ खियौलक। मधेश केन्द्रीय दलक मांग में से किस्त संबोधन भेल कहि कऽ राजपा के एकर जस भेटल। यद्यपि सरकार में रहियो के किछु नहि कराब सकल फोरम नेपाल सेहो चौधरी के शपथ खियाव में हमरो सभक भूमिका रहल दावी कऽ रहल छै। पर्दा पाछा के हीरो के रहल से एखनो प्रश्न नहि छै। यद्यपि फोरम आ राजपा सरकारक एहि निर्णय के स्वागत कयने छै। ओ सब मांग संबोधन प्रक्रिया में ई पहिल कदम भेल कहि कऽ खुशी जनाबि रहल छै। फोरम हड़बड़ायल। बाट अलग रहितो मधेसी के अधिकारक लेल फोरम आ राजपा के गंतव्य एक छै। मुदा राजपा नेपालक दबाव आ प्रयास से पुस 19 गते सांसद रेशम चौधरी के शपथ खियाल गेल विश्लेषण होबऽ लगला बाद फोरम हड़बड़ा गेल छै। सरकार में रहला 8 महीना में कोनो दबाव देने नहीं देखल गेल फोरम नेपाल चौधरी के शपथ भेला काल्हि भेने पुस 21 गते प्रधानमंत्री के 11 बुंदा के स्मरण पत्र बुझौलक। फोरम अखन जारी संसदक शीत अधिवेशन में संविधान संशोधन विधेयक पारित कराब, राष्ट्रीय समस्या सब समाधान कर, गणतंत्र के मजबूत बनाव वाला ऐन कानून बनाब, अराजकता, ढीला सुस्ती, कमीशन तंत्र, भ्रष्टाचार आ अनियमितता के नियंत्रण कर, मधेश आ थरुहट आंदोलन के क्रम में राजनीतिक नेता तथा कार्यकर्ता ऊपर लगाओल गेल मुद्दा फिरता सहितक मांग राखि सरकार के स्मरण पत्र बुझौने छै। सरकार संग उठ बस करितो मधेश मुद्दा संबोधन सवाल पर किछु महीना से सुसुप्त अवस्था में रहल फोरम आ राजपा पिछला समय सक्रिय बनल छै। विलम्ब से किया नहीं होक मधेशक मुद्दा संबोधन में दुनू दलक सक्रियता हितकर साबित हेबा में आस कयल जा सकैए। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।